बाप रे बाप, चाय यहाँ का हाथ में बजे जादू है। अरे चीज ना ए ले में बुरवा न लो चाय बनबल कर के दूध और चाय पत्ती और सब किछो चाय पी के त मालिक नाथ बैठल छी कल को चाय बनबल चाय भए गेलै पियल तब लाबली दूध। हमरो तो ललका चाय पी लिए, उ काला नमक तमक देना रही इलायची तिलायची महा सुअद गन। अच्छा ठीक है छोड़ के ललका किए न पीबी हम बना के पाइनो वाला न भेटै छै हेते हम बना दै छिन चाय। ये वीरपुर वाली कथि भेल मैं के की भेल छै एना किए बातल जोका बजै छै? ये हमरा दंगना में के की कर छै कुछो आता पते नै छै, के केना करै छै हमरा कुछ नै समझ में। गे मैं हे गे एनी आते के छोड़ दियो न अनैया न रहू। कथि कहै छी रे? हे गे मैं कथि हल्ला कर छी? कथि कहै छी हमरा? तोर बोली हमरा बिनु कथि खगै छै? जाइ छै हम न दुआर और पर कथि करबै अंगना में बैठ के घुर पुजबै। हां एना कथि में अरवा ठल जोका बजै छै हमरा से नै हम बुझै छी तोर बात। अरे तोरा खून करै छौ हमरे? कथि करै छौ तोरा हमर अरवा ठल मारबी तब बुझबै मारै छै के बोलिए में my छै के पहला हमर my छी कि तू केना छी के के कर छै दोसर गोरक my हमर my जोका बोली तोर कतऽ से एलो ई आइ काल्हि कोन न कोन पटरी चेंज भए गेल छौ my तोर। हां तोरा मने में लगै छौ पटरी चेंज छै, हमरा मन में नै छै। एना त तू कहियो न हमरा एक एकलौता बेटा छौ के कते हमरा मानै छली, अखनी हमरो ने तू सरिया के मानै छी। हमर वीरपुर वाली के त बाते छोड़, हमरो अवहेला करै छी आइ काल्हि के। अरे हम कथी के अवहेला करबो तोरा? माने बाबू आबै छै आब धेरा हमरा एहि बात के बुझा दे। My गे my बाप घर वाली अपना धिया पुता जे अपन परिवार में छै हंसी खुशी से रहना चाही। लेकिन तोरा आइ काल्हि देखै छियौ न तू जे गप करै छी हमरे से करै छी कि हमर कनिये से करै छी, कोन न कोन भाषा से गप करैत रहै छी। हम सब दिना नीके से करै छी, अखनियो नीके से गप करै छी, ककरो न हम बेजा कहै छी। जाउ जाउ चाय बनत आबै छै बाबू बाबू अनैया ककरो न बेजा हम कहै छी। या कथि कहै छी? या अतऽ यहाँ न बैठ। हैं my गे हां कथि लिखै त कथि तो है जब पहले मैं हमरा से गप करे छली ने तो हम अपना मन में यह बात कहिए हमरा my से बढ़ के ककरो my नहीं छै। तोहर बोली में लक्ष्मी सरस्वती सब जना बसल रहो। अखनी जे तू गप करे छी ने बुझ की पड़ै छै जोगनी जना बजै छै कार के वाटा कतो लसी नहीं देखै छौ my. हां रो अखनी हमर बोली तोरा केना के नीक लगतौ केना के सोहेतौ? हमर बोली में गोली लगै छै अखनी 2-3 महीना से 6 महीना से गोली लगै छै। हम चाय पत्ती न या बनो न बोली नीक लगतौ वीरपुर वाली के एकदम मीठ मीठ बोली कहै छै न त वएह के तोरा एकदम सब जरो छतरन करै छौ। हमरा के बोली हमर बोली खर्चा लगै छौ, नीक नै लगै छौ, देखै ल नै चाहै छी हमरा तू। ये मां बैठ न तू कथि ल बैठ जाइ छी हम दुआर पर चाय बनबै छी ह न। ओकर दुकान बंद छै my के पठा दिन ओकरा दुकान चाय पत्ती न न कथि ल जेबै? तोरा बाप के कर्जा धारण चल जेबै से हैं जोन के लाइव न दे मैं कथि बजै छी तू के? हम केना जेबै टोल पर? कनिया बोरिया भए के टोल पर जेतै दुकान पर। बोली बजै छै बोली सोना कनिया छौ कोनेटा गो कहलियो my के की भेल छै आइ काल्हि एक रति देखान दे बीपी बढ़ल छै भरि ओकरा। ओहो नै नीक ओहो नै नीक ओहो यहाँ टा नीक नै केना न केना आइ काल्हि बजै। काम कर न हमरा दिक भरम लगैत रहै छौ बाप। एकरो पठा केना न बजै छी कौआ हे टाइ टाइ मारै 10 दिन के बाद एकरो पठा दे। My कोन चीज छियै से तू बुझै छी? ओहो रहतै नहिरा में। नै बुझै छी आइ काल्हि हमर my कोन चीज छियै से भूलि गेल छियै, सुरते न छै हमरा नै छै कि तोरा केना केना बजै। ओहो रहतै नहिरा में 10 दिन 1 महीना ओकरो मन ठंडा हेतै आ एकरो मन ठंडा हेतै। हमरो मन एतऽ ठंडा हेतै कोल्हा फूकऽ पड़तै। एकरा दुनू बाप बेटी के पठा देख ले सब चले जेतै त हमरो आर के चले जेबै। न अहाँ रह फेर चूल्हा चौका के करतै फेर हुआ न सब के चलि जेतै से कहू त जना हमर बेटी चले जेतै। हां आ समधिनिया कहै छै हमर समधिन ओहो चलि जेतै त हम ककरा लए कऽ रहबै? हमहूँ ससुराले चलि जाइ छियै छै बुढ़वा अखन एहिठिना हमरा आर के दुनू बाप के भनसा कए के देतै? देखियौ त आब हमहूँ नहि रहबै त करबै की? डाँड़ टूटलो या टांगो हाथ तोड़ के राखि देब कहियो तामा चढ़ेबै त एना कथी लए बजै चलि जेतै बोली कते मीठ से कतऽ जेतै? My चलि जेतै नहि हम कथी लए जेबै से कहलू उ नहि जेतै त यहाँ के कहैए के जाय लए? नहि हम यहाँ अपने लब लब कए के बीच में ढुकि जाइ छियै सब चलि जेतै त हमहूँ चलि जेबै। देखियौ कहऽ पड़तौ न त अहाँ चलिए जाउ न। अखनी केना जेबै? सब जेतै तब पाछू से निकलब। ये हम जाइ छियै बाबू चाय पत्ती ल कहल। अरे नै नै जाउ यहाँ देखी देखो चलि गेलै ने। हमरा पे किया जाय गरे न रे जो हरदम रे दियौ 100 टका चीनी चाय पत्ती लाबते। चीनी न न एलै बाबू चाय पत्ती नै रहे ओहिमे कहलकै माय के लाबि दे चाय पत्ती त कहै छै कि जा नै छ लाबि लिया चाय पत्ती की कहू त इएह बोली छियै। ठीके कहै छै त कोन बेजा कहै केना के लव धब जेतै अहाँ के गुदा न बे करे ये समझी कहे बोली छ गोली न तोर को रो हम जाइ छै चाय पत्ती जो न त लाग न बहरो न सुन न सुन सप्तरी वाली जे रहे तो असगर सब काम क्या ले ककरो कोनो काम नहीं न कर पर अखनी चाय पत्ती घटेते के लाबते जरना घटते के लाबते चूल्हा चौका के करते तू तुरंत के तुरंत जे भी ओकरा लाभ भी होत से ककरा सप्तरी वाली हे नहीं अखनी लाबे 10 दिना 10 रात रह दे मन ल देते बुझै छी कुछो एक राति ल हुइस गेलिए देखती ना उसका सीन आंगुर कथी ला उठबै छी एकटा काम छोड़ न दिया परीक्षा दै ले गेलै है त बोलो त लागतै कथी ले जे हम नहीं है अने सुनू न ज्ञान है पुतोह के लड़ाई झगड़ के सब ओकरा नहीं लाबते हां कथी लाबते ताबा जे काम खाचो छै ताबा अहाँ अपने से करू कोल्हा कोल्हा निकू जाउ न माटि आनबै तब न जो न निया चुपचाप तू मारती हमरा ओ दिना केना के मारती एना तेना दांत में सरबै छलै जे हम बता छियै बता लागल छै पागल कुत्ता छियै तहिना तोह तहिना तोहर ससुर तहिना तोहर बड़की सब लग जेबी एक गोला पर रहता है हैं ओकरो त जी छियै न जान छियै न अते दिन कहाना करे धिया पुता नहीं छै छोड़ के दोसरो ठिना क्या लेते नहीं छै त केलही कथी ला दोसरो ठिना क्या लेते चल निकल जो लागे जल्दी नहीं हम जेबै अखनी छोड़ दे जेबही कि तू देखबी नहीं जेबै अखनी तू जा तुरंत के तुरंत जो ना जेबो हतो कला पड़लिए मन रहतो कथी करै छ दाइ गे हां गेलो हां ये न सुनो न कथी कहलिए कथी भेलो कॉलेज जे गेल छलियै न त कहलकै कि से रिजल्ट कॉलेज में नहीं हेतै घरे चलि एतै रिजल्ट कहि के परीक्षा देल हां आ की कहै छै रिजल्ट घरे पठा देता रिजल्ट घरे में आबै छ हां से त तोरा के पढ़ै लिखै छ हम त नहीं बुझै छियै दैया गे होते उहे कहलियै हम त ले ले अंगना जा खा पी लिअ हम ताब काम करै छियै देखी से केना केना करै छै मोटरसाइकिल में ब्रेक नहीं छ है यहाँ तो बाते नहीं बुझै छियै ब्रेक चारि चारि गो छै लेकिन यहाँ ओ बात नहीं ने बुझबै यो हमरो सार नहीं छै ने छोटका जेठे छै यहाँ तै लए की मजाक में मूड में रहिए कनिया भिरा देलिए त एनो मजाक छै मोटरसाइकिल लाके मजाक पकड़ नहीं ने मारलू यहाँ के मुँह भर नहीं ने खसेलू कहीं जे गान में ढुका देलो चक्का कहीं जे हम खसि पड़ते लात लगा मुँह हे तो वहे ने नहीं छै ब्रेक हार्ड छलै एक रति दए देतियै तऽ घून भरि नहि घुसकतियै का केना समाचार छै बहुत नीक छै उतरा न उतरा न कहलू की हां गोड़ो न लगलियै गोड़ लगै छै ना निके रह निके रह छै ने हां छै की गेल रहे परीक्षा दै लए भेलै ने परीक्षा खतम परीक्षा तऽ कहलकै दैया भए गेलै आब रिजल्ट कहलकै क्या नहि गेलो हम जे रिजल्ट फिजल्ट नहि जानै छियै हम ओहि सबके बातमे यहाँ तऽ पढ़ले लिखले छी तऽ बुझबै की अंगने मे छ अंगने मे छ जा हम आबै छियौ हेतै ले तऽ आबै छै तऽ अथी करै लए मनबै लए मानै छै बड़कीके तऽ मानब गो ने कथी लए हमरा हमरा सबके लए बियाह केलकै जय सुनू एना घुमू न हाँ कहू ना सुनै छियै तऽ चलू ने 3 दिना भए गेलै हे नहि नीक लगैत रहैए यहाँ बगैर हमरा बाते नहि यहाँ बुझै छी ककरा नहि दुनू प्राणीमे झगड़ा होइ छै से कहू तऽ दुनू प्राणीमे जे झगड़ा होइ छै तऽ झगड़ा चलू मानि कऽ होइ छै अहाँ केना के बिहेव करलियै हमरा संगे से कनि से कहू तऽ छोड़ू ने सब हर वक्त एक रंग मूड नहि अहाँ ओकरा ओकरा से नीक से बजै छियै ओकरा कनियो कुछो कहि दै छियै तऽ अहाँके भरि दे लगैए हमरा कथी कहियौ अहाँके पता यऽ हमरा ओते चीज कहै छै अहाँ कुछो कहै छियै ओकरा कुछो नहीं कहै छियै अहाँ एके दिसन मुँह देने छियै तऽ जाउ एके दिसन मुँह देने नहीं रुसू ने यहाँ यहाँ के हम बहुत माया बहुत प्रेम करै छी यहाँ हटू हे चलू ने कहै छियै हमरा नहीं नीक लगैए कसम है यहाँ चलि एलियै ने हमरा उड़ी बीड़ी लागि गेलै नीटा हे उड़ी बीड़ी लागि अंगना सुनसान लगे बुझि नहि पड़े अंगना मे छियै ए आ उ नहि बैठल रहै छल मुँह लए से चिट्ठी रे चिट्ठी रे चिट्ठी रे मेरा दर्द न जाने कथी छियै तोरे लियल से दैया खुशी से तऽ हम भूत छियै भाई रास्ता कुत्ते एलियै ए हमर रिजल्ट कोन चिट्ठी छै दैया गे भैया हम पास हो गेलियै। तो बुआ को हमर बुच्ची को ए पास भए एने सुन ना भैया, आब एकर बाद न की कहै छै ई अथी के बाद ई पास भ गेलियै न, ओतऽ जे अप्लाई केने छलियै जॉब के खातिर, आब ओतऽ हमरा नौकरी मिल जेतै। गो बुआ को हमर बुच्ची के नौकरी भेट दैया के फोन करके अपन एकरे इंतजार छलै इहे रिजल्ट के, बुझला? आब जे रिजल्ट चलि एलै ना त आब हमरा कोनो टेंशन नहि। मेजबान पास भए गेल। गो बा अते दिना तऽ कहै छलियै एना ओना, एकरा तऽ कामो करैमे बड़ी जासूस रहै, सब काम घर अङ्गनाके कए लै छलै। आब तऽ भगवानके दयासँ पास भए गेलै, एकरा तऽ जॉब भेट जेतै, नौकरी भेट जेतै, पैसो कमेतै, हमरो नाम इज्जत बढ़तै। एक रति खुशामद कतबो नहि नहि कहै छै तऽ खुशामते कए कऽ ये बाबू सब गो बाबू सब नौकरी आब तऽ भेट जायत ने नौकरी। हाँ तो नौकरी भेटतै ना, पास भऽ गेलै तऽ हमरो बड मन रहे यहाँ के, हम पहले नजर में देखने रहिए ना, यहाँ टैलेंटे तेहन रहिए ना। हम कहै छलियै हमर घरवाली मेहनत करै करो काल्हि करो, 10 दिन 10 राति के बाद में नौकरी भेनाइ छै। मेजबान दैया के खातिर बड मेहनत करने छलियै, इतने टा से काम करै छियै, ओकर फल भेट गेल ना। आ से हमर दैया देखियौ नौकरी पर के सब मेहनत छै, हमर भैया लोग में काम करके नहीं सोचना रहिए मेजबान हमर दैया नौकरी। अरे गप करै छी सुन, चल कथी चलू ना कतऽ जेबै? हम नहि जाइ छी। हमरो मम्मी पापा बुझते ने कहते कि सतरी वाली के जॉब भेट गेलै, कते नीक कनिया छै, कते लक्ष्मी। उ तऽ अहाँके मम्मी पापा हमरा मानबे करैया, अहीं नहि मानै छी, अहीं छियै कुत्ता, खाली एके दिसन अहाँ अथी केने रहै छी। हम कहियो ने ओकरा संगे जरै छलियै, बुझलियै ने दीदी संगे। अपन शपथ कहै छी, भगवान शपथ कहै छी, हम अहाँके मानब, चलू ने बहुत नीक से मानब। आ फेर ओना न कहलियै तऽ हम कहि देलियै, आब हमरा कोनो चीज के टेंशन नहि है, बुझलियै ने? देखै छी कुछो नहि कहब यहाँ, यहाँ हमर दिल के टुकड़ा छै। कते तोरा गुदर गुदर कर छी, फोन कर ल अपन संगी सहेली सब के, भोज खियाबै हैया। या ना सुना ना भैया, भोज खा के ऐठ ना खियाब हमरो के ना मेजबान। 2 दिन से कमेलियै ना, कहलियै दैया पास हेतै ना तऽ ओकर संगी सहेली सब के कोन। भैया ये ना सुना ना, आब जे जॉब करबै ना तऽ फर्स्ट सैलरी जे उठतै ना तऽ ओहिसँ सब साथी सबके अथी बोला लेबै। और छै बाकी? हाँ हे गो बुआ गो, हम कहलियै पास भए गेल, पास भए गेलियै। आब जे नौकरी करबै ना तऽ सैलरी जे पहिलुका देतै ना कमाइ तनखा, तऽ ओहिसे ए नौकरी के कमाइ से दैया गे हमर दैया कते बुझै छै गो बाबू सब। तऽ पहिलुकवा पैसा एतै ना तऽ हमरा देतै, हम ना नहि आब यहाँ के एहिठिना भोज खा के खिया। तऽ मेजबान कतऽ तक सोचल के हमर दैया सोचते, पढ़ल लिखल पर पढ़ल लिखल होइ छै ना। चलू भैया उठा छाप नहि ने छै, पढ़ल लिखल छै इतने टा से बहुत तेज हमर दैया। यहाँ आब ना 10 दिन में आब नहीं यहाँ, चलू विदाई करै आयल छियै? हाँ हाँ विदागरी करबै आयल छी, विदाई करबै 3 दिना से कहै छी ने यहाँ के। हाँ भैया तू चिंता कैले कर छै, उठ ना। कथी लए कानै छी? सबके बहिन ससुरा बसै छै ना। कते दिन असगरे रही अंगना में, कोई कतौ न रहे। 2-3 दिन में चलि आब। 2-3 दिन आबे दुनू भाई बहिन छलियै मेजबान अंगना में गह गह करैत रहे अंगना। ये ना सुना ना भैया, हम तोरा कथी कहै छियौ, तू तऽ कमबै छलह, जे कमेलह हमरा पढ़ा लिखा के एतेटा बनेलह, आब हम कमा कऽ आब तोरा देख बियाह शादी कऽ देबऽ, तोहर रहिह भौजी संगे, आ हम जतऽ कमेबै ना हम ओतै गौर लागि जेबै, बुझला? हम ओतै रहि जेबै, आ हम तोरा की कहै छै पैसा पठाबैत रहब। सुनू ना, जतऽ कमेबै ततऽ गौर लागि जेबै, तऽ हम नहि जेबै, हमहूँ घर जाय वाला नहि छी घुरि कऽ, बुझलियै? अहाँ जाउ, एहन शादी के अहाँके घर हम नहि जायब आब। यहाँ बगैर हम केना करब? अब जेना रहू मरि जाउ, हमरा से कोनो मतलब नहीं। चंडाल नहीं करू। हम नहीं बुझना रहियै मेजबान अहूँ के अंगना में एहन एहन आदमी सब यऽ। सतरी वाली हे हटू ना, गोर लगै छी हमरा, जाउ ओतऽ से। अहाँ एनाहिते इंसान से हम की कहै छै बियाह करके हम पछताइ छी, ऐसे नीक हम दोसर गोटा से करने रहितियै ने तऽ नीक रहितियै। पत्थरो के एते पूजतै तऽ पघिल जेतै। यहाँ तऽ हमर घर वाली देखै छी हुचे हुचे कानै। या ना सुन, काना धौ नाटक करै है, बुझला? या चलो जाउ जाउ अहाँ जाउ। चलू ना, नहीं जेबै काल्हि से हम अपने जेबै, हम नौकरी करै लए। हम नहि जेबै कहि देलू ना तऽ नहि जेबै, जाउ अहाँ आ देख लेब कमाए के ना एहिठिना मकान बना देबै, देख लेब 4 दिन में यहाँ कनियो आशा दे हम से आ गेलियो कि आशा नहीं देलकै ने कनियो मन में। जाउ ने नहीं टेंशन, 2-4 दिन में यहाँ हेतै ना, हम बुझा कहबै दैया के रो नहीं रो। ये चलू ने, केना के असगरे जेबै? गेलियै तऽ से हम कहलू नहि जेबै। हमरा डेग हे सतरी वाली डेग नहीं उठैया हमरा, चलू ना चलू ना। डेग नहीं उठै, डेग काटि देब हम, जाउ तऽ से। के छी मोटरसाइकिल में लटके छी रे? के छी रे मेजबान के चेरे मोटरसाइकिल में लटके? जा मेजबान मोटरसाइकिल में दिया पुता लटके जाइ छी। गेलियै तऽ से कि हमर 4 टा गारि सुनबै अहाँ? देखबै नहीं यहाँ का अधिकार छै हक छै। जाउ ने अहाँ के बहु छेबे करल एगो बेटा छेबे करल तो भ गेलै कि नहीं? हम यहाँ के साथ में जे केलु ना से बुझियो नहीं करवा के चाही। हां कते हां करबै नहीं करबै हम सब बुझ अहाँ बहुत स्वार्थी छी बुझलियै। 4 टा 10 टा 50 टा गारि दियो हम नहीं यहाँ के बात के दुख में। अहाँ नहीं त कुत्ता नहीं छियै से हम 50 टा गारि देबै। ठीक छै हमर घर एलियै जाउ ऊपर नीक कुत्ता कहू कमीना कहू और कथी कथी के सुगर कहू भैया एकरा गंदा नाला के कीड़ा कहू लेकिन चलू हमरा साथ। मेजमान 2 दिना 3 दिना नहीं बुझला दैया चिरसिया हम कहियो न कुछो कहलिए बड़ दुलारू हमर दैया इतने टा से बड़ दुलारू कहियो न हम फटकार लिए बड़ी जिदिया आ जा लेकिन हे कमा के रोजगारी कर के दैया के पढ़ेली मेजमान नहीं टेंशन लिया जाओ 4 दिन में आबै छी कनी मने हम बुझेबै हम जाओ टेंशन नहीं लियो। पकड़ू ने यौ उठा ना हमरा टा कहै छै पकड़ू अते पथिया बोहि छै ओ एकदा से छड़ा के आती में खड़ बांध के और भए जेतै और बहिन के खावा के आती उठा ने रहू त देखियौ तेरी के तन लाठी नहीं राखे छै लाठी देखो फेंक जाइ छै ओ ने त उठबै ले खाय छै कते फेंक जाइ छै ना खाना करे छै। अरे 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 गाड़ी वाला अरे अरे एना सुन ना गेलहिया गाड़ी के चढ़ल छी भूमियाना चल जाइ छी एतऽ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।